तो उठा बुधियार नहीं नहीं छोड़ हमरा बेटा के नहीं छुपतू छोड़ ना दही नहीं पोसना पालना नहीं छौ नहीं एक टका कब कहियो दाना है कहियो नहीं करती ककरा ला नहीं कहा कहिए बाबू नहीं नहीं सही ये बेटा छियै ना। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँके अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबेनाइ नहीं बिसरब। बिना जनी जात के जीवन कोनो जीवन छियै मन नहीं कहिए लेकिन हमरा लाग दिमाग पर उ बात घुरते छै ओहि दिन से नहीं लाबे तलाक दए देबै दोसर बोलू करऽ पड़तै क्या लेबै लेकिन तैं ओकरा से मने नहीं कहै छै हमरा सब काम करबै बोलू लेकिन ओकरा ना। अरे छोड़ा छड़ लाइफ के देतियै हमरे ब्याह छलै छोटका लाइफ के देतियै चलती लेकिन बुढ़वा एहन बाप तो सात घर दुश्मन के नहीं दिए ये तो कोनो से टीडी बिजी करे करे भेलो ने भंसारे एक रति अंगना घर में झाड़ू बहाड़ू नहीं मारे आ जखनी कुछ कहबै त भैया हो भौजी के नहीं लाबला। हम कहलिए जाइ छी हम बाजार आज आ भौजी के लाबि लिअ त नहीं गेल लाबै ला रो बुझै छी ना रोले लाबै वाला रह हां केन नीक रहै केन हमरो खाइ ल दै छलै अहूँ के खाइ ल दै छल खाइ ल दै छै भाते टा खेना से भए जाइ छै आ बाबू छलै बाबू के कर के खाइ ल बूढ़ सूढ़ के आब के देतै बाप नहीं कहियो ओकरा हमर त बापे छी त हम कथी कहबै बाप हमर नहीं छी रा लेकिन हमरा शंका आइया नहीं हेतै हमर बाप सुन के लए के बाहर हम नहीं जेबो की कहै छै भौजी के लए के आबै नहीं जा सकबै हम नहीं ओकरा एक नाम चप्पल देबै हमहूँ नहीं खेबऽ तब हमहूँ छोड़ि दऽ तू बुझै छी ने ओकर भाई बुझै छी कोनो काम नहीं करबऽ नहीं करबी त नहीं कर आ छोड़ि दऽ सब चीज बेच बिकनि ली भाभी के आनबऽ त ठीके छ सब काम करबै हमहूँ करबै भाभी संगे मिल के करबै तू लाइफ के देती सूटर जैकेट ओढ़ना आ बाबू आनि देलकै बाबू बाजार गेल रहै त आनि देलकै त और बढ़िया ना बुढ़वा से फदका देखैत रहै बाबू जे गेल रहै उ जे अखनी गेल छै कतऽ बुढ़वा ओकरा से हम पूछै छी की बुढ़वा के मन कहिए कि मुड़ी पकड़ के घुरा देतै तब तब दुइये भाई में झगड़ा भए जेतै बोला ना आइ अनबह अखनी बियाह हुआ दे बहु हेतौ ना तब पता चलतौ केना दिल जलै छै आदमी के की केलकै से भाभी केना दिल जलै छै रे देखै छलियै कर के दै छलै भाई के खाइ मीट मीट बोली बोलैत रहै छै तर में छुरा रखने रहै छै फट ना काटि देतौ ठीक है बियाह हुआ देखनी नहीं कहिए आइए एक बेर माफ कर दे एक बेर लाइव कभी में छै ना बाजी जाने परसोती मरम एक बेर लाबऽ पड़तौ हम नहीं नहीं लाबऽ हम ही जाइ छी इकले अंगना से जा जो अपने अभी तू घुर के जब ही कहता वो एना बोलैत रहबी हम नहीं लाबै वाला छी कहै छै कोनो बेजा धोलहा से बिन धोले नीक एबरुकवा से पहिलुकबे नीक सएह बढ़िया अछि लोकके तऽ नीक लगैत हेतै अखनी बहुत जकरा नहि छै से बुझै छै कए लेबै दोसरो तेसरो नहि हेतै तऽ ओहिना रहि जेबै जो कते लगल रह नहीं जी रे भाई चल ना चंडाल जका मुंह कथी लग के न छी हम से पूछै छी चंडाल के घर में तो चंडाली जका ने मुंह करना रहे भाग में गाड़ी आबै छै नहीं देखै छी छोड़ दे ए से गाड़ी वाला की छोड़ दे कते करता उड़ाल की गाड़ी वाला न चल हम कहै जो दाइ कहियो उ रिश्ता टूटे वाला रहले जाय चस करे कल भिने में ओकरा छोड़ दे चाहे अगर बाप अपन अलगे कर रखे त अलगे कर रखे तैसन लोग नीक कहतै गे तोरा इज्जत बाटा लगै छौ न त वएह घर अंगना में रहबै हम बजेबे न अलगे में कर के खेबै जाइ छै दुनू आबे का तो तोरा साउस नहीं छौ ससुर कहै छौ त ससुर के बात कथी ल तो अथी करै तोहर घरे वाला छौ तू ओकरा समझबही उ बात दोसर छी हां चल रे बाबू रे चल चल ने चल ने पापा ले चल की कर दी कहे भैंस फेरा एकदम से छोड़ा गाड़ी घोड़ा पर चढ़े वाला हमर बेटी लड़ते गेलहुँ हँ की कर दी चल तू या ने तोर कथी है जो हम छियै कोनो बेजा कहै छै बिना जनी जातिके बिना घरवालीके कोनो इज्जत नहि रहै छै गाम समाज इतने दिना चलि गेलै से हमरा महसूस होइ छै जे घरवाली आखिरमे घरवाली होइ छै अर्धांगिनी कथी लए कहै छै गामके लोक कोन रावण चढ़ि जाइ छै कपारमे नीको करैतमे बेजा करा जाइ छै कुछो रहै घरवाली रहै विश्वास केना छै ने हमरा बापे लाबि कऽ देलकै तऽ की हेतै लेकिन आब पश्चाताप होइए। जेबै मौकाके फायदा उठा लेतै, ताहि दुआरे मन नहि कहैए जाय, मन तऽ कहै छै कखनी उड़ि कऽ चलि जाय। फेर करब तऽ करब की, फोनो लगबै छियै तऽ टावरे ने काम करै छै। जहियासँ लबका डीह पर एलियै एहिठिना टावरेके बड़ी समस्या रहै छै। हे भगवान की करब नहि करब। ओहि छोड़ा पे सुरता और जाइए ने, भरि दिना साला एतऽसँ ओतऽ दौड़ बढ़ा करिते रहै। एते ठंडी बीत गेलै लेकिन ओहि छोड़ाके महसूस नहि भेलै ठंडी ककरा कहै छै गर्मी ककरा कहै छै। ओहि दिना तऽ ओहि झरनामे सँ खसलै गड़कते चलि गेलै, फानि कऽ ऊपर भए गेलै। केना छै नहि छै, फोनो लगेतियै एक लगै छै कि केना, फोन तऽ राखना नहि राखना बरबरे बात छै। आ जखनी आनासँ करबै फोन कहतै की एलही ने आब लाइन पर, एतने दिनमे तीनू पुरसू जे छौ ने एतने दिनमे जर जनजातिके कोन बातके ठीक छै। कहै छै कि कहले पर कहल जाइ छै, नाक नहि रहै छै गूँ खेती। हे हम कहबे केलियै, ओकरो ने अधिकार छै सम्पत्ति पर, हमरा पर छै ने अधिकार। ठाठसँ रहितियै नहि जेबै नहि जेबै, तू जतऽ जेबही ततऽ जो। अपने 2 दिनमे मिलानी भए जेतै, से भऽ गेल झगड़ा तऽ बड़िए दिनमे भए जाइ छै मिलानी, बड़िए राति से एते एहनगर पानिगर। भगवान कोनोसँ चलि आबियै। बड़ी पश्चाताप होइए। भोरे भिनसर ये लत्ता कपड़ा भनसा भात अङ्गना घर करऽ पड़ैए। बुढ़बाके की लगै छै, बुढ़बा तऽ अपना मसोमात छेबे कयल छै। हमरो बहु रहैतमे मसोमात केना यऽ, रख दे टराइ करी आना तऽ फेकिए तऽ मोबाइलके चूड़िए नहि देलियै लोढ़ी सिलौट पर तऽ कहने रहियै। जब मनो कहै छै तऽ एकरे मन नहि कहैत रहै छै, जब अपन मन कहै छै तऽ एकर मन नहि कहै छै। ससुरो हमर केहन छै जे नाना आबितियै हो गे एना ओना घरमे जाइ झगड़ा होइ छै दुनू प्राणीमे, कोनो बात विवाद छै चल जाइ छै, बुझै छियै की बात छै। बड़ी चंडाल वो तब ने बापके छै ओतऽ, बापो मसोमा तऽ ससुरो मसोमा रहा ने कुलमरो बनारा। आबै छै छौड़ाके पठबै छी, कहबै जो बुआ रे एक देव देखी तऽ केना की छै। नहि एतौ तऽ छोड़ि दियौ छौड़ाके, नहि नहि छोटका छौड़ाके घमंडो कनि चूर टूटना चाही। जानि जाइत के ओते कहीं घमंड रहल तऽ ओंगरा रहै छियै, पेटमे तऽ भूखो लगल यऽ, नाश्ता बनबैत गरो लगैए, नहि खेबै अखनी छोड़ि। अखनी रहितियै कुछो रहितियै लगमे लए कऽ आबितियै बैठतियै खाना खेलियै नहि खेलियै। चल ना एकदम सब पाँच ककरो कर्जा छोड़ै छियै, डरै छियै। अंगना घर केहन लगै छै, मसमात के अंगना घर जकाँ लगै अंगना मे मरि गेल छै। देखी तऽ आ जे अंगना मे लक्ष्मीए नहि रहतै, श्मशान छै ई अंगना घर। की करबी दै छै क्या माल, गायो माल बेच लेलकै। कहता 2 दिन खातिर गेल तऽ गायो माल बेच लेलकै। नहि बेचने हेतै, एतऽ अंगना मे रहल बर्दाश्त हेतौ। चढ़बै लए गेल हेतै, चढ़बै गेल बेच लेलकै। केना बुझबी बेच लेलकै। बाहर चल तोरा देख कोनो बेचबै बेचबै बेचने नहि हेतै, कुटियो नहि चलाइ नहि देखली। ये हम नहीं थी, हम हम क्या नहीं गेल छौ काट अंगना मे सब दी हो। ए सब दी कुत्ता जकाँ सब अंगना मे कुत्ता नहि कुत्ता चारू भर झाला मा असगरो धसना छै घर मे तऽ इज्जत से छै। आ ई देखै मे मोट घर रब चादरा एहने घर मे रहबै गे, एही घर सब मे बड़ नीक लागलो करे तऽ केहन घर मे रहबै। तै समय मे तऽ की छलै से हम बुझै छलियै। अपना नीक घर मे रहै छी ने भए ने गेलौ। की रहब नीक घर मे, ओना गए सब दे ओना नहि देखै छौ, सूर बकेल जकाँ जाइ छी। कतऽ छै ओ सोरा जकाँ ओतऽ सुतल छौ से। बैठ ना यार, बो मुड़ा ले बैठ। आ दो हो दे रहलै या मरि गेलै चना खाइए बगैर पेटो एकदम सटै के भीतर चलि गेल। ए हौ मन नहि छै अंगना। ए ए उठा ने आब कखनी एलियै? आबिते जे निके रह की कहब, धिया पुताके नहि ने एलियै तऽ ओहिना जे दसमा आबै बला जहन बैठू ने ठकुआ जवाब करै छियै हम। हे हिया खुशरी ये टांग धो न जा एतऽ बैठो न एतऽ बैठो ठंडा में हम टांग नहीं धोब अखन साँझ खिना गरम पानि कए दिह एक बतरा सा दे या हमर बेटा गे बौआ चल रे पप्पा नहीं जेतै पप्पा लग या तू न चल जो यो एला कखनी एली रे कथी लए बजै छी हम नहीं नहीं जेतै भाग नहीं तऽ नहि तोरा आबै ला नहीं जेतै तोरा लग कथी बच्चोटा के नाना आबि तऽ आब यहाँ लग गेल है तऽ मान ले दुनू प्राणी में नहीं छै कोनो मतलब बच्चोटा के नाना आबिया बच्चा की करबह तो दुनू प्राणी में नहीं छै कहा कही है छै ने हमरा बुढ़बा बुढ़िया दो दे हमर चिंता से मरै छी हमरा दुनू प्राणी झापै जियत रहिए न मेजबान एक दिन झगड़ा एक दिन प्यार अच्छा लगता है हमरा के खूब करै छलियै हमरा गड़गड़ भए जाइ छै नहीं करबा है कि दुख है छै घर के लक्ष्मी नहीं रहता कोनो जोन दे चाह बना ने कनी अले देख राख ने देखै छै ठंड कब से क्या बेच लेला रे नो त ड्रिंक को बेच लेबै ने पाँटि भाग लगै छलै क्या हां बुढ़वा आधा के चाय बनबै छलै बुढ़वा तोहर नीक नहीं भेल चाय भाव कहै छलै सो घट घट पी लै छलै हेतै आर ना पड़ा जोगा कतौ सुतल साँझ में झड़तै ये हम भाज बुझने छियै ने ओकर सब हम कहानी लाठी दे दे लाठी उठै बैठे में दिक्कत है या न अरे दे की कथी दुख तकलीफ बात एक रति दे जाड़ न दे हम की कह नहीं तो बाबू के खुशी खुशी से ना मतलब बोले कह ओकरा हमरा नहीं बजबै ना हम ओकरा बजबै छी बुझली ना झगड़ा है केहन चल गेलो तो चंगी भए गेलो मुंह तकी ने केहन लगै छै कोनो हमरे अंगना घर छियै हमरा पर नहीं छै ओकर अधिकार हां छै ना सही बात हम ये दूटा बात कहबै तऽ ओहो नहीं कहि सकै छै यहाँ ई बात किया बजै नहीं बजू हम ही कहलियै रिश्ता में से चल जो अंगना से नहीं जाना चाहिए तू नहीं कहतियै हम नहीं जेबै यहाँ चल जाओ कनते कनते 8 दिन से एकरो कहाँ ओहिठिना दाना धसै छै नीक नुको तऽ माछ ताछ मौस तौस आनै छै खेबो नहि करै छै तऽ हम कहलियै चल बाहर 1 किलो माछ लाबने रहियै रातिमे 2 पीस नहि सठल छै सबटा छेबे केल छै एहि छोड़ाके मन पड़ि गेलै खाइत खाइत गरगट भए गेल बाबू कतऽ गेल मोरे एते दूध कहै छी पील के झौसल हाथ चाय आ गेलै चौक पर साँझ के झड़तै या भए गेलै आ तू भूखा मरैत रह घरमे की करबै कहियो नहि नीक बनलै कहियो नून गरे कहियो अनूने बाप ओहन छै कम से कम तो उठा बुधियार नहीं छोड़ हमरा बेटा नहीं छुपतू छोड़ नहीं दही नहीं पोसना पालना नहीं छौ नहीं एक टका कब कहियो दाना है कहियो नहीं करती ककरा ल नहीं कहा कहिए बाबू नहीं नहीं सही ये बेटा छियै ना नहीं जे तो कहै छन बाबू ओकरा से ना तोहर इज्जत राख देली नहीं अलिए ना नहीं जे ओकरा ल दाना में हमरा निक लगतै दाना धसतै हम चल जाबै से चिंता रखै बेटा के जतिन लाबै ल गेलै उरे लाज से नहीं जाइ छै उ लाज से नहीं जाइ छै की कहतौ मर जतियै सुनी मरना से हेतै आदमी का हैं मने दियौ ने की करबै नहीं देखै छियै देखै छी ने के ने कानै छै हमरो नहीं रहल छै त तू हे रहै छौ ना हमरा तऽ छेबे केलियै हम की कहब देखै छियै सौंसे अंगना घर के दशा देखै छियै बाबा ले या कहि नहीं जेबो कहि नहीं जेबो नहीं जे तऽ तू कथी ना कर छी नहीं या बना दही चल बिस्कुट गेलै या बिस्कुट बिस्कुट तऽ हम टेस्टी पर टेस्टी खिबै छी चलो ना ना बिस्कुट तुमरा गेली तुमरा ए बड़ी जो भे हमर मन पड़ै छलो ना हां बा कथी ल मन पड़तै कम से कम है तोरा सन तक हेतै छै कि नहीं कल कानै छी का कानै छी तू कथी कथी ल हम कानबै हां बिल्कुल है नहीं कानै तोरा कथी ल कान मान कदर हमरा देख लेलियै ए कथी ल कान कानै कानै तऽ ई दशा छै हमरा भगवान की करैत की भए गेलै सर बात कम से कम जे तोरा पास कथी ल कान क्षमता नहीं छ पचबै छुपाने नहीं छौ तऽ बिकान रिश्ता मस्कत एहन काम नहीं करना चाहिए बेटा हम तोरा खातिर तऽ नींद नहीं छलै राति के भरि राति टक टक ताकै नींद नहीं छलै हम 8 दिन से खूब सुतलियै पजरा में रहै छलै छौड़ा छौड़ा तऽ खूब सुतलियै जेना हमरा कोई कतै न छै रहा न गुलमर रोबन हारा हम खूब लोड़ी एलियै 2-3 दिन तक खूब सुत जाना है तऽ खाना ताना बना न दियौ बाबू खेतै माछ छेबे करै छै रौदका माछ छै ओहिना छै भरि लोहिया माछ चाह पीबै चल जेबै फेर भात बना दैया न तऽ चूड़े कनि भुजि दैया चूड़ा माछ खा लिअ जब ही हेतौ तऽ गमही सोचही छौ तऽ ला ने हम खाइमे तऽ बिहरे छियै घर में तो भेटै ये माछ ओहिना छै बड़ी नीक से बनेने रहियै माछ के टमाटर धनिया तनिया दए के एकदम लदरे बदरे अथिये छै कथी ने कहै छै बदर चबर चबर बदे छै लाइब के दाल नहीं है या भात नहीं सपरले भात अपना अपना कर के खाले ठुसल हो जा बाबू के दाल नहीं है या हमरा भात खिचड़ी भात खिचड़ी भए गेल छै केना के देबै ओकरा हां नहीं भेलै खिचड़ी वो भए गेल जाब की कहतो दाल कुकर पान अते त दे दे छै होते त खिचड़ी नहीं हेतै की हेतै केना रहियै कहियो भनसा एतने दिन में बुझै छियै बो कगरा भनसा नहीं कर अंगना देखिन ओना के तेल के डिब्बा उता अंगना में फेकल छु कहै छै बौआ मारल घर हारल बोलतै कतऽ ले बैठ हम ना आबै छी ना ना यार तोरा हटा झंझट खत्म कर अखनी से हमरा कान में ई टेंशन नहीं आना चाही बाबू यहाँ ल जाइ छै ने कनी एकरा चित भरि दियौ ना ओहि ना दौड़ के ना नहीं एलियै हो मान कदर प्रतिष्ठा वाला आदमी छै दसना हमरा लोग नहीं चिन्है छै ना बड़ा दुख हमरा देलकै हमरो सौंसे टोल में कहै छै कि रे राम खेलन ससुर में जिता गेली तू ससुर तोरा बुझी तऽ अंधरन छी हां ठीक है ना कहै छ एकोटा में हमरा कोई नहीं लाइक आ शेयर करै छै हो जे बुढ़वा के कोई नहीं छै दुनिया में कम से कम कहि के हम लाइक शेयर करै छियै बुढ़वा एकरा दै छै तऽ खाइ हां भात माछ एहन छ ना नहीं जे मने बसनो भए जेबो हम नहीं खेबो ओ बाब के वाला बड़ी नीक से ना चाँच बुता गेलै ते राति धौसान धौसान हम नहीं खाइ छियै उ नहीं आज बुता गेलै ने एक रति धुइयान धुइयान भभकै छै नहीं नहीं खेबै उ तब नहीं ससरलै बुढ़बो के ओकरा उल्टी भए गेलै खाइते खाइते एक दिन खेबै आ हम छुटि जात हमरा हम बुढ़ारी में कतऽ भौआल पूरा चल उएह माछ मौस भात त लड्डू बनि छै लड्डू आ माछ अथी भेल छै आलू घोड़ा नहीं इतना नहीं ने भात के थकू काचे लोहिया में तेल पड़ि गेलै मुंगरी माछ रे देलियै थौआ न भए गेलै ओहि में हला वधार उठि गेल हेतै हम बुझि गेलियै रौ उएह न आबै छी एक बार नहीं गौ बाप नहीं खेबै हम उ दालि ओहिमे कोनो कमिए नहीं रहल छोड़ा हम जाइ छियै हमरा हटियो छूटि जाता है की करबै दुख आ तकलीफ तऽ दै गए हम जाइ छियै बुझली ना बैग न नहीं या बैग में लड़ू छै 1 किलो आ अथी सब चूड़ा खा ले ना नहीं खेबै माछ फेर उ चूड़ा भाई गाइयो बेच लेलको तऽ दूध दही छेबे नहि केलौ चटपटी बना दे चौचला पर नहीं टूटे छै खट्टा भए जेबे करतौ ने घर में कोई छौ देखै वाला बैग ना आबै छै तऽ ना ना या हम बाहर अबै दुनिया के की कहबै हे तोरा हम कह दै छियै खोल के आइ तारीख से एहन बात नहीं होना चाहिए नहीं हेतै बाबू छौड़ा के उ करबह भए के बड़ी नीक लड़की भाज न छी अरे ले गौ अथी करै के बात में झगड़ा करतो तऽ तोरो दुआर पर बेच खून पेशाब जाय छै लड़की कथी स्टाफ नर्स में रहे ना वो नहीं है तऽ कहै छलै डॉक्टर ले ले आब ककरा कहै छै खून पेशाब लड़को तोहर ठीके जब है कह तऽ हमर लाल टप टप छै ओहो डिग्री अहाँ माफ देता देतै ने आरो तोरी अब छै जे रहि गेलै ओहिमे कनि कम बेस कए कऽ लड़की खून पेशाब जाँचै छै अगला हाथ अगला हाथ सब जाँचै छै ताहि दुआरे कहलियै आ जाँचै छै तऽ की हेतै दुनू परानी कमेतै ओ छोड़ा पुलिस में भरि देना नहि गे एना तू हमर मान कदर करैत रहि गेली दसना के बेटी छी तू कोनो आजे गुजी लोग के नहीं छी बताबू ताहि ढंग से अपना घर परिवार में समझा बुझा के पढ़ल लिखल छी की भेलै हमरा टका खर्चा खा के जो बगल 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 बड़ बजे जो ठीक छै हम जाइ छियौ तऽ हेतै जो आ उ छोड़ा के देखैत रहियै हरदम नहीं तऽ हमर मोहर छै खुगल ढुकि जेतै कोनो माथा चलि जेतै ले